जय मिथिला, जय मैथिली। मिथिला समाचार से हम अंजलि झा अखन छी मधुबनी। मधुबनी निधि चौक पर अहाँके एगो हॉस्पिटल के ओपनिंग भेलैया, जे हॉस्पिटल के अवतार नाम कऽ के राखल गेलै। एहि नाम के पीछा की इशू छै से जे केओ हमर वीडियो देखब से गौर करब। अवतार नाम, अवतार जखन कि एहि हॉस्पिटल के और अवतार के शब्द की भेलै से हम जानै छी हिनकासँ। और अहाँ के लगबनि डॉक्टर साहब के? नानी लगबै। देखियौ कते खुशी के माहौल छै कि डॉक्टर सर जे छथिन अजीत कुमार जी, हुनकर नानी जी सेहो आयल छथिन उद्घाटन के समय पर में। सब गोटा जते फैमिली के छथिन सब आयल छथिन। तऽ ई मतलब हॉस्पिटल के अवतार नाम जे रखलखिन हेँ, तऽ की सोचि कऽ अवतार रखलखिन हेँ से तऽ अहीं बतेबै, कियाकि अहाँ तऽ ओहि जमाना के लोक छियै। कहियौ। की कहब, की कहब? तऽ और अहाँके खुशी की फीलिंग की भऽ रहल अछि? बहुत नानी नीक। छियै ने? बहुत नीक। और मधुबनी वासी के की संदेश देबऽ चाहै बहुत छियै? नीक हेतै, सब कुछ नीक हेतै। अहाँ के लगबनि? हमहूँ नानिये लगबै। अहूँ नानिये लगबनि। तऽ अवतार मतलब अवतार की सोचि कऽ नाम रखलखिन? अहाँ सब सीनियर छी, अहीं सबसँ ई बात पूछने हेतैथ हो, तकर बादे ई नाम रखने हेथिन, कियाकि तऽ डॉक्टर सर खुद तऽ छथिन आइ काल्हि के छै कि नहि छै? तऽ ई अवतार के अंक मतलब की भेलै एकर से बताउ। निश्चित ही कहथिन, हमसब ने पहिले जमाना के आदमी छियै। नाम रखल। देखियौ, नाम रखलखिन हेँ तऽ हमर हमर सबके पहिलेके जमानाके बाद हमरा खुद नहि बजबाक छै, लेकिन हमही बजै छी। अवतार, अवतार ओ शब्द छै, शब्द छै जेकि कृष्ण जी जहन अवतार कि नहि, आइ प्रहलाद अवतार लऽ लेलखिन, आइ जे हेतै से हेबे करतै, सही आओर गलत की छै। तऽ एहि हॉस्पिटलके नाम जे अवतार हॉस्पिटल रखलियै, तऽ हमरा जे अपनामे सेंस लागल है जे नहि, बहुत किछु सोचि कऽ एकर नाम राखल गेलै। आ बहुत मतलब देखलियनि हेँ, बहुते हॉस्पिटलके उद्घाटनमे गेबो केलहुँ हेँ, एहिमे जे देखलहुँ हेँ जे उद्घाटनमे एतेक पंडित वंडित मतलब अंत्र मंत्र होम हर किछु भऽ रहल छै। तऽ अहाँ के लेबनि डॉक्टर साहेबके? मामी। मामी लगबनि। तऽ की फीलिंग भऽ रहल है, भागिन एतेक बड़का पद अनलथि है से? बहुत खुशी भऽ रहल है। बहुत हर्ष के बहुत बात। खुशी, हाँ। तऽ मधुबनी वासी के की कहै छियनि? मधुबनी वासी के कहै छियनि कि बहुत नीक हॉस्पिटल खुललै है अवतार, सबके सहयोग करियौ सब कोइ मिलके से। एहिमे की बुझाइया कि मधुबनी में तऽ बहुतो हॉस्पिटल छै, जेनाकि क्रिप्स, रामशिला और बहुते हॉस्पिटल सब छै, जेसोर हॉस्पिटल सब, ताहि सबसँ मतलब ज्यादा मतलब ऊँचाइ हर सुविधा छनि हिनका अन्दर या नहि छनि से? तऽ अहाँ मामी छियै तऽ अहाँके तऽ हर किछु गौर हैत जे हिनकर सपना की एहिसँ आगाँ आओर हेतनि से। सही बात छै? मधुबनी वासी के लेल सुविधा कते छै, नहि छै, ताहिके बारेमे। एहिमे हर तरहके सुविधा छै, हर तरहके डॉक्टर बैठतथिन आओर सबके सहयोग करियौ सब कोइ मिलके से हम कहै छी। चलू। अहाँके लगबनि हिनकर डॉक्टर साहेब के, अजय कुमार जी के? मामी लगबै। मामी लगबनि। तऽ अहाँके अन्दर की फीलिंग भऽ रहल अछि अपन भागिन बाबू पर मे, बताउ। बहुत खुशी छी, बहुत खुशी के बात। तऽ व्रत मे छियै जे एते कमजोर से बाजै छी? कनि जोर से बाजू ने। एते खुशी रहतै तऽ अहाँ सबके नाच गान करबाक चाही। अच्छा, तऽ देखलियै मामियो सब कते खुश छथि आओर सब ऑल फैमिली आयल छथिन। मौसी जी छथिन, मौसी सबसे जे देखै छियै ने, एहि मतलब रूम मे जे केओ छथि से सब अपन हुनकर फैमिली छै नानी गाँव के, जेनाकि नानी, मौसी, मामी आओर हुनकर मम्मी के अथी सबके तऽ देखा देबे केलहुँ हेँ। चाची सबके बाहर मे सब छलखिन हेँ। तऽ इएह बात के साथ हम अपन वाणी के विराम करऽ चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली। अवतार हॉस्पिटल के आगाँ बढ़बऽ के जब सब मिथिलावासी सहयोग करियौ आओर बढ़बियौ, जेकि ई दोसर जगह के छथि आ तखन एतेक अपन मिथिला के वासी के लेल कऽ रहल छथि, तऽ ताहिमे सहयोग हम अहाँ हर पब्लिक मिल कऽ हिनका करबनि आओर विश्वास के साथ एतऽ आउ, विश्वास बनाउ, विश्वास जीतू। हारे के जीत मानै छै आदमी। ताहिके साथ हम अपन वाणी के विराम करै छी। जय मिथिला, जय मैथिली।